डमरू बजाबै हो रामा। देखिए साथी सब, हम सब आब दरभंगा पुगऽ वाला छी। कते किलोमीटर बाकी है? 20 किलोमीटर। 20 किलोमीटर बाकी है दरभंगा आबऽ के लेल। और आब दरभंगा पुगबै, ओतऽ गाड़ी एतै 4 चक्का, ताहिके बाद चढ़बै, ताहिके बाद जयनगर जेबै, जयनगरमे खाना खा कऽ ताहिके बाद जनकपुर जीबी गाइज। चलि एलहुँ दरभंगा गाइज, चलि एलहुँ। प्लेन में रहू, प्लेन में रहू, बस में रहू, 4 चक्का में रहू, टेम्पू में रहू, कतौ उल्टी नहीं होय। गाड़ी उड़ी में हमरा आइ तक कहियो नहीं उल्टी भेल, कहियो नहीं। हाँ। समय ये समय उन दिनों की बात है। हाय नहीं करो। ले ले, नहीं नहीं, एकरा दिसन कर ले। ले हम अथी करै छी, सामान लै छी तुम्हारे। माने वाला के आ हमरा दिसन नहीं। अहूँ कर ना। आब जे है दरभंगा स्टेशन पर हमर स्कॉर्पियो आबि गेल छै, ओहिमे सब आदमी बैठ गेल छियै। हाँ, आब ओतऽ जे से मतलब जा रहल छियै कमलाबाड़ी अपना घर, सब आदमी ओतऽ भोजन करबै, ओकर बाद सब आदमी फेर जनकपुर संगे चलि जेबै। पटकि देबै ना सब गोरा पटका। तऽ साथी सब, हम सब दरभंगा से निकलि गेली और ई कपिलेश्वर है जतऽ बाबा धाम में लोग सब जाइ है, तऽ ओतऽ हम सब पुगली। हमर हालत एते खराब भऽ गेल कि हम बजहो नहि सकै छली, की कहू। अभी कपिलेश्वर स्थान में छी, कपिलेश्वर बाबा के दर्शन करे के लेल आयल छी। रहिका कपिलेश्वर स्थान, हाँ फेमस है कपिलेश्वर स्थान, मधुबनी जिला में पड़ै छै कपिलेश्वर स्थान। हम सब कलकत्ता से डायरेक्ट आते पुगले। देखियो ले सावन में बहुत भीड़ रहे, हम सब आयल छी कए बेर एहिठाम। 5 बेर जैसे कांवर लगा हम स्थान पे आयल छी, 5 बेर जैसे हम 3 बेर। आओ मंदिर ला मंदिर ने अहाँ दुइयो आदमी हुए, जते आदमी छै 2 आदमी के पैसा लिअ। हमरा एहिठाम ड्यूटीए भेटल, देखते छियै सरकारी बड्डा। हमरा सबके ओहि मंदिर के जे पुजारी छलखिन ओ कहलखिन कि एकटा नचारी जाय दियौ, तऽ हम सब नचारी गाबऽ जा रहल छी। सुनियौ गाइस। प्रेम से बाजू कपिलेश्वर नाथ महादेव की जय। डीम डीम डमरू बजाबै हो रामा, भोला रंग रसिया। डीम डीम डमरू बजाबै हो रामा, भोला रंग रसिया। हे भोला रंग रसिया, हे भोला रंग रसिया, भोला रंग रसिया, हे भोला रंग रसिया, भोला रंग रसिया, धोनी रंग रसिया। डीम डीम डमरू बजाबै हो रामा, भोला रंग रसिया। डीम डीम डमरू बजाबै हो रामा, भोला रंग रसिया। कपिलेश्वर नाथ महादेव की जय। बाबा बरकरार रखथिन कपिलेश्वर महादेव। हाँ बाबा बरकरार राखे देखो। और बहुते कलाकार अहाँ सब संगे नहीं छथि अहाँके और सब। बड़ नीक गीत। ओते भीड़ रहे भाभी एहिमे। हाँ। एहिठाम सावन में आबै छियै। हाँ। ओते भीड़ जल चढ़बैत रहे हमरा सब। ओते से जल फेंक देलक। मतलब नीमन से दर्शन कर। एक करची हमरो लागल है। एक करची? एक करची हमरो जल चढ़बैत रहे। एक करची मारने रहे बड़ी बस हमरो। अथी है। जाहे पर तोरा करबे ना, देवघर जाए पड़ता। हम सब आयल छी। मतलब कि जतऽ देखिए पोखरि छै, ई सब नहेला। गोरधैया पोखरी है। पूरा बहुत शौक लागे गोर धो के जायब ओतऽ। साथी सब, हमर हालत पूरा खराब है, हमरा चक्कर पर चक्कर अबै, लेकिन भागवत हेतै। यो भाइ भाइ चिन्ह लेलखिन। एतऽ हमरा सबके लिखल छलै, शायद भगवान बजेने छलै भोला बाबा, ताहि दुआरे अयली ने। जी जी। और मतलब एबै कहिके नहि सोचने छलै, लेकिन लिखल छलै, बजेने छलखिन, ताहि दुआरे अयली एतऽ कपिलेश्वर रहिकाके, कपिलेश्वर स्थान रहिकाके। आ काल्हि शिवरात्रि छै। आब निकलै छी गाइस हमसब।